कोना गेलियै ये बड़की छोटकी के देखै छियै तऽ बाप रे गाल फुला के सोझे बम छै की भेलै कहाँ कहिने दुनू टा के भेलै या ए की भेल गिर गया तऽ आबै छै कथी भेल कथी लए मुँह फुलेने छी हमरा कथी हेतै कुछो नहि भेलै यऽ बाप रे मुँह लटकी बेमारी भए गेल यऽ सबटा के हमरा कथी मुँह लटकी बेमारी हेतै हेतै ओकरे हमरा कैले हेतै बाप रे एक रत्ती बजा दै छै हहैये उठै छै कैले बजेबै से कथी जानै छी अरे आँय? बहू ने छी कथी जानै हमर। छी अहाँके बहू कथी के छी छुछे बहू छी नाम के बहू छी काम के नहि नामे टा के बहू छियै हाँ तऽ कथी नामे टा के ई छियै सोलहो काम के सिंगार। तऽ ऊ छी नाम के हम छी काम के ऊ छी सोलहो सिंगार छत्तीसो आभरण क के कतऽ से आबै छै हमही ने दै छी जोड़ कऽ कथी लाबि देलियै कथी जोड़ के लाबि देलियै आइ तक ई साड़ी देलक नहिराम और कथी देलक तऽ है देने छियै दिन घर से बजै छै मुँह चौक करि कऽ मुँह चोखा एते कहीं मनुष्य बजले तेरी और छै जनी जात सब और गाम में लोग बियाह केना छै अहाँ सोना घर वाला दुनिया में बहुते छै राखै छै घर वाली के नहि राखै छै कमे के खिबै छै कि नहि खिबै छै अहाँ जगह तऽ दुई दुईटा बहु नहि करै छै बो छोरा कहीं का छोड़ देने एकटा छियै, बहु काका, कर छोड़ ले, देने छियै। एकटा छोड़ देने तऽ दोसर कर ले दोसर खोजतै ने तऽ जलि जेतौ भागि जेतौ तऽ तेसर कर लिअ चौथा भागे कर ने लिअ। भागे हम छोड़ देने छियै ककरो डाँड़ में डोला छै तब जाके बहु छै जोड़ा आ खिबै के रोग नहि छौ बेमारी पकड़ने छौ लकवा मारि देने छौ तोरा जवानी देह में लकवा सौंसे वाला। टोल के कोन मौगी के एहन देह हेतै पीठा पहलमान तोरे हे। तोरे कमर हाथे ना नहि। हैं भरि दिना रहि जाता हमरा- खाय वखत में जाइ छी नहिरा हमरा खट खट नहि कर जो सौ दिन के जानवर के कमर हा खाइ छियै हैं भरि दिना रौद बसात में खटै छै लोक धान रोपै छै जन में जाइ छियै आ साँझ के जे भात लए के आबै छै तऽ दुनू प्राणी कुत्ता बानर जकाँ झाँव झाँव कऽ कऽ खा लै छियै हम भुखले रहि जाइ छियै आ बात करै छी कुत्ता बानर भए गेलियै हमरो आरके तऽ नहि भेली जन में जाइ छियै हम भात लाबै छियै हम आ खाइ छी दू दूटा प्राणी बैठ कऽ अरे तऽ खाय वाला भात छै तऽ भात नहि खेतै तऽ कथी लोग गुह खेना आ फुरतै लोक जे भरि दिन खटै छै रग तोड़ै छै तऽ तोरा रोकना छौ कोइ रोक नहि खाना? खेतै? ई सोचै छै आगाँ पाछाँ जे कोइ खाइयो ला नहि तऽ खेबै हटा ने भाषण सुनि गेलियै तोहर भाषण नहि छै हमरा रोग जकरा रोग छै से देतो लाबि कऽ खाइ लए हमरा रोग नहि छै देहमे जो भनसा नहि केने छी से जो ने मारि खाइन से पूछी हमरा से कथी लए पूछै छी ओना के कथी लए लहछा के बजै छी से कह तऽ कहिया हमरा अपना ससुर के नहि या पॉलिसी मारे ला नहि या न कहै छौ एकटा तऽ एना कुत्ता बानर जकाँ झाँ झाँ केलकै तऽ मजबूरमे फेर हम तोरा कए कऽ लाबलियै आ तहूँ जे एना एकटा करबी अपना मनमे बात छोटकी तू छी विचार- तू तऽ तोरा लए नहि अलार मलार करबै तोरा नहि एक रत्ती ए। तू नहि हमरा मानबी तऽ के मानतै ओहि करी कहाँ करतै ओ पोच करै छी हम से बुझै नहि छी तू हाँ रे कोई फुट्टा हम तऽ सब सब बात बुझै छी सिलिया सिलिया जो के ने, बजै छी जा जा कनि नहि साइड। जेबै हमरा नहि छौ तोरा ना ना एतने खा लेबै पानि हमरा पी लेबै। रोग नहि छै भरि दिन जन में खटि के आयल छी आ अखनी रेस्ट टाइम छै तऽ तैयो हमरा तू काम करबै जल जाइ खेला छी के नहि एलियै खेलियै जल खे सएह सएह भुखले रहतै बौ खा कऽ पजबै करैत रहतै एक गोरा जन में जाइ छै एक गोरा के बकरा तीनू गोरा मिल के जे खाइ छी दुनू गोरा जे मिल के खाइ छी हम तऽ भुखले रहि जाइ छै कुत्ता जकाँ मुँह ताकैत रहि जाइ छियै तऽ बैठ कऽ हमरा कोनो फायदा नहि छै एहिठिना नहि छै जाउ ने जेठकी के सेव के राखू जगार के दिन में काम देत अहाँके गेल छै कतऽ टीवी खींचे में सुतल या पंखा में जाउ ने कतऽ छै कोना छियै ये कथी लए पंखा के दुख देना छियै घर में से हमरा कहू तऽ कथी जाउ ने कनि करि कऽ लगू ने खा भूख से देह फक फक करिए फटफट अन्हार लगैए हमरा खाना नहि बनेने छियै के बैठू ने कथी कथी भेल ये अहाँके आ कथी कहै छियै कथी कहै छियै आब ओ ठेस लगैए बुद्धि नहि बढ़ैए ओकरा ठेस लगलै से बुद्धि बढ़तै क्या के लावल ये एहने बोली पर फेर दोसर क्या के लावल ये हमरा की करै लए कहै छियै जाउ ने भरि घर जमा कर ने दियौ हमरा ओहिसँ कोनो फरक पड़ै वाला नहि छै यहाँ के बोलिए ये ना कारे कौआ जोका टाइस ना उठे तो जकर बोली मीठ छै कोर फुटा जोने तकरा ले सट जा हमरा के ले खाइ ले मांगे ले ओइसन हमर नहीं छौ यहाँ के एते एते गुड़ार न गिर लेबी हां गिर लो ये आंख में राख लो दुनू टा मौगी हमरा मिल के बीच में सुखा के राखि देलक तो सुखे सुखा के राखि तोरा देलक संग मर्दबा की कर दू देह फुला देतौ कोर फुटा दुनू टा घरे घर खा के एकदम देखै छौ छो नमरा लेने छै मुनसा के कतौ खाना पीना नहीं हां रहे तो वही ने ई पेट छ बिना खेम नहीं हवा भरल छै एमे कतौ हाँ, एहन हवा बात भरल नहि छै छै जो कतौ निकाल ला ना खेबै ला ना कहै छौ तऽ बात नहि बुझै छी पाव के मुरी खेबे आय हमर करेज खेबे भुज के दियौ ए हमरे दालि चाउर हमरे कहै छै कहै कहै छी तोरे दालि चाउर तोरे की नहि हमरे कथी ने कहै छै एकटा दोहा मे कथी कहली कथी कहली तोर दालि चाउर आय बाप घर से लेके आबिए ता तोर दालि चाउर नहीं खेबो ता तऽ हमरे दाना पानि खा के तोर के मोटा के गोइ भए गेल छै हम रख छौ सुखा के ना संठी रख छौ ना क्या के खा ले जकरा दुईटा बहुरिया रहतै भनसा करतै कहियो से हम कहि दै छियौ। हमरा टांग हाथ तोड़ दे कहि ककरा हिम्मत बेसी छै टांग बुझै हाथ छी तोड़ तू। देतै। कहि ककर हिम्मत छै बेसी तोड़ देतै। बुझै छी तू। तू तोरा से कम बुझै देखबी छियै। अखनी तू। देखबी तू। देखबी ज्ञान तू कथी अखनी। करबी? देखै के छा कथी देखबै? देखबी तू। आ ना जीभ पकड़ के कहि तानि ने हाँ लै छियौ। देखबै। हाँ देखबै कह देखबी? हाँ कह। देखबी तू अखनी। हाँ तोरा नहि हम बपहिया से भेंट करेलियो ना देखबी ना तू अखनी। ए तोहर मोर लावा बाप से हम भेंट कर दो तोरा- पाइ छन सारा में त काल दे आबो। तोरा जेना भूत नहि छोड़बै छै धामी चटिया हाँ, चटिया तहिना हाँ। कले जाके छली छली नहि कए देलियो ना हमरो नाम नहि राम ए जो ना देख लेबै जो। कहै छै कि नेढ़ी कए के टेढ़ी सिंह ए नेढ़ा मुड़ी पकड़ के ने गरै जका भट्टाई सेना तोड़ देलियो ना तू देख ले गाल ये फुला ना छी ना भेलो मन ठीक। अपने ला उसेन उसेन खो घर वाला की खेते से की खेते से कोनो मतलब नहीं। कोनो मतलब। अपना कैसे की खो या ढेंग सन हो हाँ, तऽ कथी? सलहा जोगा गजैत रही है। भेलो ना मन ठीक। खूब मन ठीक छै। फाइन क सबके मन ठीक कए देबो र। दलको न धिपले धिपले खेली ना कंठा सारुख वाला न त आबै छै हमरा टिरी पीसी देखबै ल चीर देबै पकड़ के कहि। यहाँ के रानी बना के रखबै रानी बना के ककरो से डरे के नहीं छै दुनिया संसार में आ यहाँ के चरण कमल माटि में नहीं कखनो भिड़ना छै कखनो नहीं। जब भी तोशके पर रहबै तरहती पर से उठा के यहाँ के तोशक पर देब साइकिल जी अंगना में स्टैंड में खड़ा करबै एना कर टांग उठाउ कनी ये रहू एना एना भेलियै स्थिर से हम एना करबै एकटा एहि पर के टांग देबै एकटा एहि पर के टांग देबै कोरामे उठा के यहाँ के नाना जायब पलंग पकड़बै। हाँ तब ई सब बात बुझतै। कहै छै कि ए संसार बड़ी टाका छै दुनिया में कोन चीज नहीं भेटै छै यहाँ के टेंशन नहीं छै। चलू ने एक रत्ती नहीं माथा पैसी टेंशन कोनो चीज के नहीं छै कभी खेबै आ दुनू प्राणी सोझे एकदम गरजैत रहबै पलंग पर। चलू ने की भेलै के छियै के छी अहाँके ई? केकर बच्चा छियै यहाँके बच्चा छियै ए वही घरमे छियै लिअ नाना चलू नहि कहू और खुशी वाला बात छै चलू ने बैठू ने बैठू ने। तब बच्चा कानै छलै पहिले नहि कहै लए एकेटा यऽ ए तब तऽ जाय जाय भए गेल तब तऽ एहन होना चाही। बैठल रहू। ए जे रे राम झल्ला रे। हाँ गो। रो रे। साइकिल ठेल देत कनी गो। रो ठेल दे छौ उठ लागल छै। हाँ, ठेल दे ने। कहलियो की कतऽ से आबै छी? देखै नहि छी कि पोशाको सब नहि देखै छी। आइ काल्हि तऽ ओहिना लोग लटका लै छै ई के छियौ? घर वाली छै के रहतै गो? घर वाली छियौ तऽ ई धिया पुता भेले ने रहो तऽ ई कतऽ से आयल छै? हे तेरमे उ नहि छै दूटा जे कहै छी से। तब कोन छी? बीरपुर वाली आ सप्तरी वाली देखै छी। हाँ? तू तोरी अंडी पटी वाली छी। फेर से तेसर के लिए। तेसर के लिए उ सब चले ना कोढ़ी मटिया गेलै धिया पुता है वाला भाई नहीं देखलिए। आ ई बच्चा ककर छी? ई ओकरे छियै। ककर? ओकर। ओकर? हाँ। ओकरे टा बच्चा छियै अगर बाप के छियै बच्चा के। गाय आ लेरू सेटे छै तू कथी ले माथा पैची करी? बात हम बुझि गेलियै ओना तऽ ओते है भूरा नहि के छै। तू बुझै छी ना। हम बुढ़बे तेहन छियै ने घुमबै वाला। नाम हम ही देबै हमर संपत्ति के बारिश तऽ इएह हाँ ने तऽ जनमल कहै छै बेटा या बनहल गिरी। ककरो ककरो नसीब लेकिन नहि। बचि कऽ जी है नहि, बात करी, ओकर नहि छै डर। पीछे मे नहि की मुंगरा लागल सत्य तोड़ि देबै पकड़ ने रंजन। हाँ, सएह कहलियै और की कहबो जो तोरा गर्दशा तऽ घर नहि छौ। बाबू गो बाबू एगो बहु चलि गेलै तऽ चलि गेलै हमर बेटो लए कऽ चलि गेलै गो एगो बाबू गो बाबू गो बाबू बाबू भेलौ की तोरा? की बात मरि जेतै छौड़ा के। की भेलौ रे? कतऽ रहै छी? बढ़िया भागि गेलै गो बाइक ते गेलै गो बेटो के लए कऽ चलि गेलै। जनी जाय तऽ कहीं असगरे जेतै अपन बच्चा के छोड़ि देतै। गो कोइ नैहरे ने गेल है तो। कितने टा के बेटा भेल छै गो। आ मौगी? हाँ गो लाल रंग के साड़ी पहिरना छै गो बाबू गो बाबू। ससुरारि नहि देखने छी से? एगो ससुरारि नहि गेल छै गो। तो कतऽ गेल छै? बाजल नहि होइ छौ। या नहि माधव कोना ओ हो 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 या नहि माधव? हाँ गो। ठीक कहला, ठीक कहला। कतऽ छै गो बाबू गो, कतऽ छै गो? ठिकाने न छौ, कतऽ छै या नहि छै। रह ने, नहि हिलेबही रे, बात रस धन ये। कहलियौ की हमरा लगल जेना ई छौड़ा रम खेलना। हाँ ठीक, रम खेलना। हाँ गो। रम खेलना एकटा कनिया के बैठे न ललका साड़ी। हाँ गो। कते जोर से हम हम करे के बाद जलम कानलो नहीं छ, तब मौगी रहतै केना गगरा ल। हमरा की करबी उ क्या के देखी तऽ कते हिलतै, छोड़ ने दही। जानी जाय तऽ के देखलियो साइकिल पर बैठे ने आ बच्चा तऽ सोझे आर हमरे बेटा चले गो। मौगी तऽ क्या भेल पटकैयो ल खेल, लेकिन धैन वएह थोड़ा रम खेलना। कहलकै हे बेटा हमरा नहीं है, एही लए कऽ अहूँ के फायदा रहत। कोना माथा गेलै गो? यह रोड पकड़ ले या सीधे चल जाऊ, पहिनुकबा घर देखै छी? हाँ गो। वएह घर छी। हैया देखै छी कने कोई फुलबार में चुकुर भुकुर ललका? हाँ। वएह। वएह घर में गेल छै गो। हाँ। बाबू गो, जाइ छी हम गो। अकनार बकनार बियाह कए लै छी आ मौगी के राखै नहि सकै छी, दौड़ कऽ जेतै बड़ा भऽ बेचै लए। यहाँ कनिया लेकिन भारी छी, ओहि सबसँ कनिया भारी छी। धिया पुता भए गेल छै ने, देह फैला गेल रहू। ए कोना गेलियै सप्तरी वाली? कोना गेली रे वीरपुर वाली रे? हाँ। देखी जरा। हाँ, कथी के? बड़ा जिसकाबै चली ना। ये माय गे, ई के मौगी छियै ये? कोना छी गे दैया? है तमीज नहीं है दैया के, छोटकी बहू कहियो ना। केहा गेल अखनी मन हलचल छै। ई के छियै? बहु छियै। है कथी लए धोखा न छियै? ई बहू छियै? केहन लगैया? आ हम सब के छियै से? हाँ? यहाँ यहाँ के की न की छियै, ई छियै बहु। देखै छियै, सुनै छियै ये दीदी? आहा, ए हे हे हे, वहाँ कथी ले पड़ोस प्यार के दिक्कत दै छियै? हमरा रहैत में यहाँ कष्ट किया काटै छियै? ए पकड़ वाला दियो पुतो चलि छै। की करबै तऽ? के माय गे। ए देखियो, बच्चा के रूप देखियो। की रूप देखते? की करबै हम? हमरा तऽ बुझाइया है के जनमल छै। की करियै, ई बकासुर यकासुर के लाइव के घर में खा खा के हेते हेते पेट बनेना छै। ओते नहि बुझै छी क्या छौ से, कह ने हमरा खाली। बहु छियै, बेटा छियै। ई लोग कथी छै, जमजूत छियै आँय? बहु बहु के लक्षण सब कोनो दे हम। कथी हमरा कथी हमरा घूर ना। देखिए, किछु भगा। आब आब ओहिना करबी? अभी कथी करते? आब ओहिना करबी? आब तो बेसी दशा करू। अभी अभी ने तोरा हम छोड़बो ने कर पुटा। साचे के बियाह केलिए? हम दुटा कम चलिए रे जे ओकरो उठा के ले लाबली सौ दिन के। तोरा को सरिनिया सब गुदा नहीं चली, कहियो के चलिए भात डाले त गाने मुड़िया ना के टेढ़ करै छी। तू कथी कर बियाह कर लेबी? कहीं भी कुछ नहीं पड़ते और दूसरा कर लेबी हड्डी मजबूत भए गेल। कथी ल टांग नीचा कर? के सौ दिन के जन्म। टांगे पकड़। उतार सकल पता जल्दी सिटी लाइन धर न तो खिर फटा खा छै। टांगे पकड़ ना बाजै छै, ना कोनो बात। चप्पल यहाँ यहाँ एतऽ यो। मार कोई, मार कोई के मार कोई पुटा। कोन साड़ी छियै रे, फँसि गेलै। हेलो बाबू गो, बाबू हेलो बाबू, हेलो हेलो बाबू, कथी करै छी गो? अरे कथी ने उठा चलो। की भेलो हे, की भेलो? अरे चुप गो बेटा गो, चुप गो, चुप चुप। अरे बाबू बाबू बाबू, कथी करै छली? कथी ने उठेना छली एकरा गो? के चाहिए रे? अगो हमरे बहू छियै गो। मर तोहर मोर हो रे उ की रे? त तोरा पहिले ने कहना छै, हम तऽ नहि देखना रहियै। हमरा से कखनो बहु उठा के लाबि लै छी हैं? खाय लए देबही तब बाप के ने। जागीर छियौ। तोरा के खाय लए मांगे छौ तऽ देबे ने करै छी खाय लए। आइ तऽ बौकी लाबली। आ नहि देबही ने खाय लए, काल्हि से लोलही के लाबो, नेंगरी के लाबो। बिजनेस खोल ले, बिजनेस। चीर दो पकड़ के, बुझली ना? कनही के लाबो, एना के ताकैत रहतो तब पता चल। ये ना सुन, ये ना सुनू अहाँ, एक हफ्ता अहाँ दियौ ओकरा खाय ले, एक हफ्ता हम देबै। दै छै कोल फुटा अभी खाइ लहो। कोनो ओते खाइ छियै से? खाइ छी कि एते खाइ छी एक ना घड़ी? भूख लगल ये, पटम पट छियै। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दशरथ। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देब।